नमस्ते राजू, हम सुमित the Delhi में आसू के स्वागत करै छी। साथी सब यूट्यूब पर घूमैत घूमैत हमरा एक साइड में ई वीडियो देख नून रोटी नाम पढ़ते सीधा औरी चलि गेल वही पर। ट्रेलर पूरा देखला के बाद एगो रिएक्शन आयल। कमाल चीज है बे। ट्रेलर छलै नून रोटी के, जेकि मैथिली सिनेमा के आबऽ वाला फर्स्ट वेब सीरीज, जिनका सबके नहीं मालूम वेब सीरीज मतलब एपिसोड हिसाब से रिलीज हो। वीडियो देखला के बाद ट्रेलर जरूर देख लेब, नीचा डिस्क्रिप्शन में लिंक है। आ चलू पूछी छी ई ट्रेलर आ ई सीरीज के बारे में और बढ़िया से। सबसे पहले ई प्रोड्यूस केने छै प्रोडक्शन हाउस मधुर मैथिली आ एकर डायरेक्टर छथिन विकास झा जी, जेकि एकर डायरेक्टर मात्र नहीं राइटर आ एडिटर सेहो छथिन। मतलब कहि सकै छी एकर कर्ता धर्ता उहे छथिन विकास झा। अभी सीरीज छै कोनो मूवी से जमा जबी कहबै तऽ ई बड़का भऽ सकैया। एहिमे कोनो मूवी से कनि बेसी पात्र सब हैत, जेकि बढ़िया बात छै। लेकिन ई सीरीज रिवॉल्व करत चारिटा मुख्य पात्र पर। सबसँ शुरू में आबै छथिन दिवाकर झा। ई काम केने छथिन इंडिया के किछु बड़का बड़का OTT platform सब साथे, जेनाकि जी5 आ ऑल्ट बालर। सेकेंड मणि कौशिक, ऋषभ कश्यप आ फोर्थ आदर्श भारद्वाज। यदि एकर स्टोरी प्लॉट के बात करबै तऽ ई सीरीज के मुख्य फोकस रहतै अपन बिहार में चलऽ वाला, अपन मिथिला में चलऽ वाला रोजगार के समस्या। मतलब बेरोजगारी के वजह से एकर गरीबी, आदमी सब केना विदेश पलायन कर रहल छै पैसा के वजह से। जेनाकि अपन मैथिली इंडस्ट्री अपना आपके एक्सप्लोर कर रहल छै, ई चीज नया छै अपन मैथिली इंडस्ट्री। एहिमे ई अपन मुख्य पात्र सब ट्रेलरो में जेना देखायल गेल छै, अपन ये चारू पात्र बेरोजगारी के चलते अपन मिथिले में नया किछु व्यवसाय खोलऽ के सोचैत है। ये नया स्टार्टअप खोलऽ समय में एकरा सबके की की चुनौती सबके सामना करऽ पड़ै छै, क्रिटिसिज्म सब झेलऽ पड़ै छै आ केहन केहन रास्ता सब ई सब उठबै छै, एहिके बारे में ई पूरा सीरीज रहत। आ ट्रेलरो में एही बीच के इनकर सबके संघर्ष के किछु किछु ग्लिम्स सब देख सक। ई पूरा ट्रेलर संघर्ष के देखबै छै। पूरा ट्रेलर अपन टोन के कतौ नहि छोड़ै छै। एकर टोन जे शुरू से लऽ कऽ अंत तक एके टाइप के रहि जाइ छै। एकर डायलॉग आ एक्टिंग सब, हालांकि एहिमे बहुत नया नया एक्टर सब छथिन, लेकिन हुनकर सबके एक्टिंग जहाँ तक कि हमरा बढ़िया लागल। एहिके लागि एतबे साथी सब। ई सीरीज रिलीज हैत 29 जुलाई के यूट्यूब चैनल मधुर मैथिली पर एपिसोडे वाइज। ई तऽ देखल जेतै कि एकर टाइम इंटरवल केना रहत, एपिसोड के बीच में कते गैप रहत। एने और वीडियो सब लेल द डेली चैनल के सब्सक्राइब कऽ लेब। अहाँ सबके नेक्स्ट वीडियो कोन टॉपिक पर चाही कमेंट में जरूर लिख देब, वो वीडियो हाजिर भऽ जायत। एहि साथे किछु दिन पहिले मैथिली के फर्स्ट थ्रिलर मूवी रिलीज भेल छलै जैक्सन हॉल्ट नाम से, ओपर हम रिएक्शन देने छी। एहि वीडियो पर क्लिक कऽ के देख सकै छी। धन्यवाद।